पूरा ग्लोबली जे सिचुएशनमे चेंज सब होइत रहलै, तकरासँ कए चरणमे बान्हि कऽ सोचबाक चाही हमरा सबके। सेकेण्ड वर्ल्ड वार सँ पहिने धरि, फर्स्ट वर्ल्ड वार शुरू भेलाके बादो तक जे रहै वैल्यूज, जाहिमे से अहाँके सॉक्रेटस रहै, सोफोक्लीज रहै, आओर लोकसभ जे छलाह, अपना सब ओहिठाम गाँधीजी सबके सोच देखै छियै हमसभ, तऽ ओ जे रहै से वैल्यू बेस्ड एजुकेशनके बात ओहि समयमे होइत रहै, जे अहाँके भीतरमे करुणा केना उत्पन्न होयत, अहाँके भीतरमे इम्पैथी एकटा जे छै तदानुभूति केना पैदा होयत, अहाँमे सहयोग भावना केना होयत, सामाजिक व्यवस्थाके केना बढ़िआँसँ राखल जाय, पारिवारिक व्यवस्थाके बढ़िआँसँ केना राखल जाय। तऽ ओहिमे जे छै से ओहि प्रकारके एजुकेशनके बात कयल जाइत रहै। ओ सब बात रहै, मोटिवमे रहै ओहिठाम। इंग्लैंडके से संविधान जे लिखल गेलै तऽ ओ कहलकै टेलरिंग जेंटलमैन, नीक लोक केना बनाओल जाय, तकरा लेल एजुकेशन हमरा सबके रहत। लेकिन अकस्मात सेकेंड वर्ल्ड वारमे बड़ा पैघ धक्का लगऽ लगलै। धक्का ई लगलै जे देखलकै जे तोरी भलाके तऽ जे जकरा ईमानदारीके बात हमसब करै छियै, तऽ ओ ईमानदार कंट्री सब जे रहै, जे सब दयापर करुणापर विश्वास करैवला कंट्री सब जे रहै, सब पाछाँ पड़ि गेलै आ शक्ति एटम बमके शक्ति बड़ा प्रधान भऽ गेलै, हिटलर सनके व्यक्तिके उदय भऽ गेलै, तऽ ओ सारा वैल्यू सिस्टमके चेंज कऽ देलकै।